प्रणाम मिथिला। आइ अंशके पप्पाके नाश्ता आओर अंशके लंचमे जे छै से साबूदाना पुलाव देने रहियनि। रातिमे हम साबूदाना फुला देने रहियै। ऑलमोस्ट टिफिनके तैयारी हम रातिके ही कऽ लै छी, तऽ भोरमे कम हड़बड़ी होइए, कियाकि भोरमे बड्ड काज रहै छै। तऽ चलू, भोरे भोरे सबसँ पहिले हम उठैत देरी पैन चढ़ा देलियै यऽ। पैन चढ़ा कऽ ओहिमे बादाम भूजि लेलहुँ हँ, कियाकि बादामके एकर टेस्ट बहुत नीक आबै छै पुलावमे। तकर बाद 1 चम्मच घी दऽ कऽ ओहिमे कनि जे छै से जीर आओर कनि करिया पत्ता धऽ देलियै। करी पत्ता जे छै से ऑप्शनल छै, अहाँ पास हुए तऽ दियौ, नहि हुए तऽ नहियो दऽ सकै छियै। आओर जीरके जगहपर अहाँ जे छै से राइ भी दऽ सकै छी। साथमे आब हम कनि प्याज दऽ देलियै। प्याज अहाँके अगर नहि खायके हुए तऽ नहियो दऽ सकै छियै। हम कनि प्याज हल्कासँ दऽ रहल छी, जाहिसँ कनि स्पाइसी लगतै, कियाकि अंश आब पैघ भऽ रहल छनि, तऽ हुनका स्पाइसी स्पाइसी नीक लागै छै। साथमे वेजिटेबल्समे हम शिमला मिर्च आओर गाजर ऐड केलहुँ हेँ। अहाँ अपना अकॉर्डिंग अहाँके आओर किछु भी ऐड करऽके मोन हुए तऽ कऽ सकै छी, जे अहाँके बच्चा या अहाँ खाइत होइ। सङ्गे देखबे केलियै, साबूदाना ही हमर फुलि कऽ तैयार भऽ गेल छै। हम सबसँ पहिले आब एहिमे की केलियै, जते सब्जीके बादमे कनि हमरा लगमे उसनल आलू छलै, साथमे हरियर मिरचाइ, कनि हरदी गुड़ा आओर ओहिके साथे कनि नमक हम धऽ देलियै, सङ्गमे कनि धनिया पाउडर एकदम हल्का सा, आओर पास्ता मसाला हम ऐड कऽ रहल छी। मैगी पास्ता मसाला, मैगी मसाला या पास्ता मसाला जे भी हुए, ओ ऐड केलासँ जे छै से टेस्ट बहुत नीक लागै छै। इहो ऑप्शनल छै, अहाँ नॉर्मलो एकरा बना सकै छी, तैयो ई बहुत नीक लागै छै। आब एकरा झाँपि कऽ जे छै से कमसँ कम 5-7 मिनटसँ ज्यादा पकऽ देबै, जाहिसँ कि सब्जी जे छै से खूब नीकसँ सिद्ध भऽ जाय, कियाकि आलू तऽ बॉइले छलै, तऽ ओ आरामसँ भऽ जेतै। आओर जे छै से देखियौ, सब्जी सब खूब नीकसँ सिद्ध जेना ऑलमोस्ट भऽ गेल छै। साबूदाना जे छै ओहिमे कैल्सियम होइ छै, बच्चा सबके लेल बहुत फायदेमन्द होइ छै। आओर साबूदानाके पानिमे सँ निकालि कऽ हम 2 मिनट राखि लेने छलहुँ हेँ छानि कऽ। ओकर बादमे एकरा हम एहिमे मिला देलियै। मिला कऽ हल्के बस भूजऽके छै, बहुत बेसी अपना सबके एकरा नहि भूजऽके, हल्का सा भूजि कऽ मिला लेब आओर 1-2 मिनट ठण्डा हेतै, अहाँ तकर बाद टिफिनमे पैक कऽ सकै छी। सङ्गे हम खीरा दऽ रहल छी फ्रूट लंचमे, आओर ओहिके साथे बादामके बुरादा ऊपरसँ छीट कऽ कनि नीम्बू गाड़ि कऽ खेलासँ बहुत मजा आबै छै। वीडियो नीक लागल तऽ शेयर करब। जय मिथिला।